हर आदमी का बीवी का गुलाम होना चाहिए। गुलाम नहि छियै ने अहाँ हमर घरवला छी। घर में आते जाते ही सलाम होना चाहिए, प्रणाम होना चाहिए। हाय गुलाम नहि कहै छै, यहाँ तऽ हमर राजा छियै ने। गोरी है कलैया, तू ला दे मुझे हरी हरी चूड़िया। कखनी बाजार गेलै कखनी तक नहि आयल छै, किया नहि गेलै, कखनी एतै सामानो एकरा कीनल भेलै कि नहि भेलै। रहै छियै तब दुनू गोरे अङ्गना घरमे बातचीत करैत तऽ बोलू अपन काम करि लै छियै, तब नहि बुझाइत रहै छै, हँसी मजाक करैत करैत कामो भऽ जाइ छै। आब चलि जाइ छै से अङ्गनामे एको रुपना नीक नहि लगैत रहै छै। माल जालके खरेड़ दैते जे सफा रहतै तऽ एतै। फोटो पे मदीना छल आ बात आ की करै छियै यै? जब अहाँके घरवला एहन छै काम करे वाला, एहन हट्टा कट्टा, तऽ अहाँ करबै काम? बाप रे बाप, जुलूम करै छियै अहाँ। कहाँ काम करै छलियै? अहाँ चलि गेलियै ने बाजार तऽ कहलियै कि अपने खरै लए छै, खरीद दी। कह दऽ हमर सुगा एते नीक हाथ छै, ताहिमे जे छै छाउर लागि गेलै। रुकू, पोछू। बाप रे बाप, गाम समाज के लोग की कहतै रे, फलामा तोर भैया काम करै छौ, हमर प्रतिष्ठा अहाँ डुबेबै केना की? काम घरमे लोक नहि करै छै, लोक कनिया नहि करै छै काम, तऽ करि लेलियै तऽ की? अरे लोग कुछो करै छै, अहाँ कते प्यार दुलार एते माया करै छी तब अहाँ काम करबै? सचमे? ए बाप रे बाप, हनुमान जी रहतियै लेकिन छाती चीर के आगे देखा देती। चीर के नहि देखबऽ पड़तै, अहाँ हमर घरवला छी तऽ हम नहि बुझै छियै जे हमरा कते प्यार करै छै। सही बात छै कि अहाँ जते चीज देखियौ, अहाँ कहै छलियै हमरा ये डाँड़ दुखाइ छै, तऽ अहाँ लए देखियौ गोटी नेने आयल छी। कहै छलियै कंघी नहि छै तऽ कंघी नेने एलहुँ। कहलियै मोबाइलके बैटरी तुरत चार्जर। हाँ, शॉर्ट डाउन भए जाइ छै तऽ चार्जर नेने एलहुँ। यहाँ अपना लए पेंट लेलियै? या पेंट, बाप रे, एते महगा पेंट छै ने, देखै छियै? कहलियै गन्दा नहि हेतै तेहन कलर लेलियै। आ देखै छियै हेयरबैंड नेने एलियै, हेयरबैंड कहलियै आँखिमे हमर कनियाके केश ने घुसि जाय। एक बेर लगाइयौ ने। अरे वाह, कते सुन्दर ब्यूटीफुल लगै छै, ब्यूटीफुल। हम सुनू ने, कहै छी हमरा दुआरि खरबैत खरैत ने हमरा टांग बड़ दुखाइ छै, कना जाय दिअ ने। अहाँ कहबै हम नहि, चलू अहाँके हम जाय दै छी, लेकिन रुकू, चलै जेबै तऽ आओर दुखायत। अरे बाप रे बाप, बीवी मिली है ऐसी, ये काम क्या करेगी। हाँ चलिए हम जाते हैं, टेंशन मत लीजिए। कोन चक्की कहाँ तक खेने छियै? आँय? बड़ मोट कर छियै। अहीं कीन कऽ लाबै छियै ने, कोन चक्की छै? बैठू। नीचा सुतू। जाय दिअ ला। अहाँ खातिर कहलहुँ ने, हमर जान हाजिर छै। हर आदमी का बीवी का हर आदमी का बीवी का गुलाम होना चाहिए। गुलाम नहि छियै ने अहाँ हमर घरवला छी। घर में आते जाते ही सलाम होना चाहिए, प्रणाम होना चाहिए। हाय गुलाम नहि कहै छै, यहाँ तऽ हमर राजा छियै ने। गोरी है कलैया, तू ला दे मुझे हरी हरी चूड़िया, अब ना बना ले मुझे बाल माँ। टांग उठाओ, उंगलियों फोड़ दै छी। अरे वाह, कटसिन फुरी हे। बड़े नीक लगै छै ये। श्वास लगे जात, श्वास पड़े जात, मन जात कि ये सुतिए न रही। की कहू, एना लगै छै कि 6 महीना के नींद एके चटी हमरा चलि गेलकै। हाँ, कुभकर्ण के खानदान में छै, नींद नहि आयत कथी आयत? मतलब बढ़िया बात कहलू, कहलू अहाँके नींद चलि आबे जल्दी से। अच्छा सुनू ने, कथी कहै छियै आब? अहाँके कहैत रहै छी बिजली ऑफिस वाला के बिल नहि तीरू, बिल नहि तीरू, कट सिंह लाइन कटि गेलै ने। बाप रे, ये बड़ गर्मी लग लगलै, कने पंखा डोला दियन ये। ए पंखा कोना छै रे पंखा? रुकू, नौंगिए से हौंक दै छी। पंखा धोती हौंक दियौ ना बलम जी, गमछा हौंक दियौ ना, पंखा डोलाय दियौ ना सजन जी। गर्मी लगै छै। पंखा डोलाय दियौ ना कि हम का दिना कि हमका गर्मी बहुत लागे बलम जी आ नोंगी होक दियो ना। हे कोन तऽ मन लगैया ना? हँ, अत कने अतो जातो न। पता बड़ केना बात छै हौ चोपका भैया हौ? हाँ, की बात छियै? कनी खैनी खतम भए गेलै रह तऽ वएह लेलियै खाय लए कनिटा हमरा तो। रे सार, ततके पुड़िया देखने रहियो धान बेच के कि नहीं? तू हमरा घर में देखे छी तऽ तोरा सार खैनी मांगे के लोभ लगे छौ। की कहब भैया, खतम भए लेलियै रे ओहि दिना, खा गेलियै, खतम भए गेलै। देखै छियै भौजी के टांग हाथ दबा दै छै, एहनो काम करै छ तू? ए, की बाजै छै ई? मार के भी हमर बहू छी कि तोहर छी रे? अरे तोरे ओकरा छै तऽ बहू के अहाँ के छियै ने गौ। तऽ हमर बहू छै, हम अपन बहू के कुछो करबै, जातबै, तेल लगेबै, मालिश करबै। हमर बहू छै तऽ हम कुछो कर सकै छी ने। और गोरा देखै छियै टोल में कहाँ के एना दाबै छै तोरा? नहि तऽ अब लोग एलै नीक कभी कतऽ फरमाइश भैया, हौ? करैला हमर घर में, हमर घर वाला के, हम अपन घर वाला के सुइये में नापि के राखिए, ओहिसँ अहाँके की? अच्छा, कोनो हाँ, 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 हमरा सही बात, भैया, सही, बिल्कुल सही बात, सही बात। कनी खैनी दए दे कनिटा, हम चलि खैनी जेबै। ले ले देबै, खैनियो नहि दियौ। आ खैनी छै कहाँ? भोर में सठि गेलै ना। नहि छौ? नहि छै। भाग, तोरा के कहना चाही ना, लेकिन ई सब गड़बड़ धंधा अरे देखै छियै। तोरा घर में हम जाइ छियौ तऽ हँकाइ सिन जाइ छियौ हम घु घु। हल्ला देलियो तऽ एलियो तऽ हल्ला देलियो ना, पहलियो ना भैया आओ चमका भैया अखनी कोनो छौ हमरा कनी आरके खैनी दुनू खतम भए प्राणी गेलै तऽ। टांगे जाते छलै, और कुछ करैत रहतियै तब की हेतियै? नहि तऽ हल्ला देलियै तऽ अहूँ सब कनिटा सोचना चाही ने, आदमी हल्ला सोचना देलकै। चाही तऽ हमरा आरके अपन घरमे छै, कोनो अनका के घरमे छै सोचबै? केना बोलता भौजी हो भैया? काल्हि एक मन हम केवाड़ी लगबै छी, केवाड़ी नहि छै तऽ दुआरे सब सिन चलाबै छी। हम चलि आबै छै कि बिना। ए, जो जो जो, खैनी नहि छै। खैनी तनी नहि छै खैनी, जो भग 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 भग। हमरो लाभ यऽ मांगे ला खतम हेतै तऽ। नहि जायब, जाउ ने। ठीके छै। आ सुतू ना वहिना का। नहि आब यऽ हमरा ठेना, हमहूँ नहि अयबो। रुकू रुकू रुकू, आराम से आराम से। सुनू ने, जाइत दिअ कनि। हँ, आ तब एकटा काम छै आओर करै लए, तब कहै छी ने। हेतै हेतै, अहाँ कहबै तऽ हम नहि करबै? रुकू, एहि पर दियौ, एहि पर अन्न के दियौ। अरे वाह, जे देखी, जय सार जय सरोज जय ससुर देवा, आ माय बाप के झाड़ू मारू, बहू के करू सेवा, आ माय बाप के खाला देबै सुखल चूड़ा मुरही। माय बाप तऽ मरि जेतै। आ बहू के खाय ले देबै शुद्ध घी में भूरी पूरी। हाँ, पूरी। जय सार जय सरोज जय ससुर देवा, आ माय बाप के झाड़ू मारू, आ बहू के करू सेवा, जय पत्नी रानी। अतिया ने हमर घर वाला। आ हमर बहू। सुन। हाँ, कहू ने। कहलहुँ कि आब तऽ भऽ गेलै टांग आओर जाँतल। ए, ये किया रे? दुआरि पर कने गोबर उठबै लए छै। ए, अहाँ खातिर हम कहलहुँ ने, तुरंत चलि जेबै हम गोबर उठबै लए। कने उठा दियौ जो, ताले हम एक रात में आराम करै छी। अहाँ सुतू, बुझलियै? हम काम करै छी, सबटा काम 2 मिनट में कऽ के हम देखा दै छी। मूसा कहीं के ओतनो नहि खटतै, खा पी के तऽ साँढ़ बनि गेल छै। एकरा प्यारे से करबाबऽ पड़तै। ओना डाँटि फटकार के करबाबै छै तऽ नहि करैत रहै छै। प्यार से ल, ठीक छै, तू जही हरे बह, ओही हरे तोरा हम बहेबो। ले दिल दे तानी ले ला दिलदार सवरिया हो। बहुते छै, मन तऽ मानै नहि छै। आ बहूके बात नहि करबै, रातिमे कनेक्शन फ्यूज भऽ जेतै, कटि जेतै। आब करम करू, उठबऽ तऽ पड़तै। काकी गै। ओ तऽ नौकरी करै छी से मरि नहि जाइ छौ, माय बापके सेवे ने बहूके सेवा। काकी, बहु तऽ 2 दिन के मेहमान छै, टन सिन मरि जेतै। आ बहुरिया तऽ सब दिन के चिन्ह गाय। दिन के छियै तऽ माय बाप जब बेटा जीत रहतै तबे ने करना छै नीकसँ सेवा। ए बुढ़िया गाम के बिगाड़ि देलकै, हमरो घर बिगाड़तै। जो जो जो, तोर काम नहीं छै। बिगड़ि गेलैए गाम, थोड़ी बिगड़ै छै, धिया पुता बिगड़ै छै। हम अपन बहू के कुछो करिए, जो हम जो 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 जो। कुछो करै छै, बड़ नीक लागै छै माय बापके सेवे ने बहूके सेवा। हाँ, ई बुढ़िया हमरा घर में आगि लगबे है। मरो चौकारो। हाँ भैया। बड़ देखै छियौ तू गोबर तर उठाबै छी रे, देखै छियौ तोर कनिया कतऽ गेलो रे? कनिया के मन खराब से सुति रहलै। लागै छै मरद दौलत देने छौ रे। ए जा माने जो सएह बाजै छी, हमर बहू मरि जेतै तऽ हम कतऽ जेबै कहता हैं? कथी बाजै लए एलै भैया हमर दुआरि पर? कथी बाजै छै? कहै छै, कहै छै तोर बहू मरि नहि गेलौ, देखी तऽ। तऽ कहै छी एकरा हम कए दिना सुनलियै अंत से संत बोलैत। आइ जे बोलि लेलकै ने से बोलि लेलकै, आइके बाद से हमर नहि डेढ़िया दुहरि पे तऽ नहि एहन भाषा बोलतै। हाँ, से हाँ, हाँ। डर छै तकर इज्जत कर छै, ताहि दुआरे गाम घर के समाज के खराब करबी? समाज के बहुरिया खराब हम सुतल कहै रहै छै छै हमर तोहर। दुआरि पर से चलि जाइत रहो। हाँ हाँ, सही बात, सही बात। गाम घर के संस्कार तक तू हमर खराब करै छी। हमर हमर घर के लोक संस्कार किछो करे न रहै। संस्कार नहि रहै ओहिसँ एकर कोन दालिमे नून गलै छै हे रे चौका तू हाँ। ई ई जे काम करै छी आ कनिया के सुते न राखै छी आ टांग जाते छी आ गोबर अपना सुतबै छी गाम घर के कहियो ने किछु अगौ हमर बहु छी लाल देह में चाहे छी थाल नहीं लगे बुझली ना कुछो छियै तऽ बहुरिया छियै दुख सुख में साथ यहाँ देतै हाँ। कुछो काल्हि मन जे हमरा पेट झड़ै छलै तऽ धऽ के ने पोछलकै तू एली पोछै लए वएह कहियै। आँय आइ बहुरिया के सुख देबै मजबूत रहे तब ने काल्हि हमरा सेवा करतै के एखन ते मन जे सठा दी हम बहुरिया के नहीं ये ई अपन घरवाली के ने तोरी कनन के कौल में पेरै छै तेनन के पेर पेर के तेल निकाल छै ताहि दुआरे गमै आ मुँह कह लै छै हाँ। अलग जे मुँह कह देने छै बहु के तहिना बैठ हम अपनो बहु कह दी तऽ। जो जो नहि छै काम गाम घर के संस्कार के तू खराब कर संस्कार देबही। नहीं देखल तऽ हम भैंसुर छियै ने कहै छियै ने तऽ भैंसुर के इज्जत राख ले तेना भावो के इज्जत राखो जात हमर अंगना से हाँ। बैठ से जाओ अहाँ जाओ हम गोबर फेंक आबै छी। सुनू ने हमर केहन के ठाढ़ भेल छै लाजो नहि होइ छै जो नहि जो नहि ए, कनिया के गप सुन ठीक छै गाम घर के संस्कार खराब करै छी जाइ छियौ हम पंचायत में कहबो आ जो ना हम अपना हम अपन बरद के नाथबे करिए कुछो हम हाँ वएह सुनू ने हमर घर वाली से कहियो ना हमर घर वाली ई गोबर उठा के आ ढेरी में के धऽ दै के आ तब अंगना आबै के कने भनस अथी बर्तन माजै लए छै आ कने एक कप हमरा चाय आप अहाँ तुरंत जाओ 5 मिनट में जाओ हम एक घंटा में हम तुरंत चलि एलियै हम एक घंटा नहि बहुते भऽ गेलै तुरंते आबि जाओ अच्छा ठीक छै ई जा मन जे सएह नहि कोनो काम भेटै छै तऽ लोग घरमे आगि लगबा आबै छी मरिए ने जाइ छै लकवा वाला फौती वाला टुनकी वाला ऐ तोर बहुरिया लए जाइ छौ हम झगड़ा लगबै लए हम अपन बहुरिया काम करै छी सेवा पानी करै छी तोरा की दिक्कत बुझाइ छौ आँय कह तऽ।